कि नरगे बेटी आजन बाजन आजन बाजन तोहरे के हो तो विवाह गे माई। हाँ सरू, हाँ, टाइम से पहुंच जेबै सरकार। हे, टाइम नहीं रहलै विवाह के, बुझलियै? सरवाइन के लइए ले। हाँ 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 हाँ, ठीक छै, राखै छी, राखै छी। ये ये की कर रहल छी? यौ, देखे नहि छियै? देखियौ, पूरा घर आर ओसार आर सबटा रंग पोति देलियै। दाइ के जे बियाह हेतै आ सब सर कुटुम अयतै तऽ केना ओनाही रह दैतियै रहए? तऽ ताहि दुआरे एक भोर से दुनू सास पुतोह घरे में लागल छियै। नहीं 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 नहीं, बड़ सुंदर काम कर रहल छी। दुनू सास पुतोह तऽ एकदम बढ़िया काम कर रहल छी। बाबूजी, ई चिंता नहीं करथिन। दाई के घर में तो अपन, दाई के बियाह में तो अपन घर चकमक चकमक करते। अरे कनिया, की कहै छी? देखियौ। हमरा बुच्ची के विवाह भऽ जायत तब निचैन भऽ जायब, हम निचैन भऽ जायब। छैहे कि? कनि विवाहे लायक के झमेला तऽ छै। यौ, बेटी के बियाह में तऽ बियाह से ज्यादा विध भारी रहै छै। आ बस कहाँ दिन बचले हन? 24 के जे छै मटकोर छै आ 25 के तऽ बारात दाइ के अयबे करतै। से बात तऽ सही कहलहुँ, सही कहलहुँ। आ कहलहुँ की? हाँ, बोलू ने। कनिया नैहरा फोन कऽ देलकै न तऽ पिहानी देलकै कि नहि अपना बाबू माय कहलहुँ के? की जे घर दुआर में लागल छै, ससुर तऽ अहाँके कते देखै छियै तंग तबाह छथिन। तऽ फोन केलियै अहाँ अपना नैहरा? हाँ माय, चिंता नहीं करथिन, फोन कर देलिए। अच्छा। ए ये। हाँ यौ। दाइ के नहि देखै छी अंगना में, कतऽ गेल दाइ? दाइ गेलै हन आ ब्यूटी पार्लर। बुझाउ, ब्यूटी पार्लर जेनाइ जरूरी छलै ओकरा? आँय, अहाँके के कहलक जाइ लए, ओकरा भेजै लए? अहाँ एना जे चमकै छियै से पहिलुका जमाना छियै। आब देखै छियै फैशन के दुनिया भेलै, जमाना कहाँ से कहाँ गेलै। तऽ ताहि दुआरे केन गेलै हन आ भों पिपनी आर बनबाबै लए। भों पिपनी बनबाबै लए गेल? आँय, बुझक तऽ ई कोन काम कऽ देलक? नया पर कानून ई सब सीख लेलक हन। देखियौ, ई अहाँ केना करै छी? ये लगे। हाँ, चलि एलियै। हे, कथी ले चलि गेल छली के? बिन पूछल हमरा से पूछला एको बेर? अहाँ नहीं बुझबै ई बात। बाबूजी चुप रहो। शांत रहथिन ने। कनिया के समझा दियौ, बाबू के समझा। बाबूजी, अहाँ नहीं खिसियाथिन, बुझलखिन? नहि, शादी बियाह के घर छै। आब दाइ के कोनो सामान लेके होते, पार्लर जाय के छलै तऽ कथी भऽ गेलै? नहि खिसियाथिन। नहीं कनिया, बात ऊ नहीं है। अरे, शादी लागल भिड़ल है आ ई गाँवे गाँवे कोनो चौके चौराहा पर ई छिछिएते बौएते, लोक सब की कहत हमरा? नहीं बाबूजी, एकर चिंता नहीं करथिन, बुझलखिन? नहीं, हमर दाई ओहन नहीं, बस अपना काम से जाए है और अपना काम से घर आवे कऽ कऽ। हाँ भाभी, हम अच्छा, अपन साथी सबके कहि देलियै कि ना? सबके कहि देलियै, फोनो करि देलियै आ भेटलो छलै हमर सहेली, ओहो अच्छा। कहि कनिया करू। चलू, नीक केलियै अहाँ। बुझै नहि छथिन यौ। हाँ। कहलहुँ जे एम्हरे ओम्हरे में छियै कि हलवाई वाला के आ टेंट वाला आर के बात कैलियै? ये, हम बैसल नहीं छियै। हलवाई वाला नंग गेल छलियै, बात केलियै, ओकरा बेना बट्टा सबटा कऽ देलियै। टेंटो वाला के कहने छलियै, लेकिन देखियौ ने, ओकरा बेना दै के है से अखन तक नहीं एलै। बजेलियै से। चुनालाल। हाँ यौ। कहाँ छियै यौ? ये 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 ये, आओ, एलियै सरकार अपने। हाँ। देखियौ सरकार, अहाँके हम कखन कहलहुँ आबै लए, से अखन तक नहि आयल छलियै आँय। लेट एहि दुआरे भऽ गेलै, एके गो साइज नहि ने चलै छै, लगन छै बेसी। से तऽ मानलहुँ, से तऽ मानलहुँ। कहलहुँ की? कमर लगेबै? इएह छथिन टेंट लगबै के एगो वाला? बात कहै छी। हाँ हाँ हाँ, इएह छथुन। ये देखियौ, ये 40 बाय 40 में ई पूरा ग्राउंड घेर देबै यहाँ पंडाल सब। हाँ। बुझलहुँ? पूरा घेर देबै, बढ़िया वाला पर्दा सब देबै, बुझ गेलियै? नया नया दे पर्दा। एकदम नया देबै हे। यौ। ओहिमे एकोटा फाटल चिटल नहि रहल। नहि नहि। खून अयला से बात देखियौ। फातर एकटा नहि रहत। हाँ, बुझलहुँ? आ हे, आलर झालर रहबे करतै, दू चारि गो पंखो लटका देबै शो के लिए। सब चीज हम लटका देब। हाँ हाँ हाँ, आ हे, गेट जे देबै, गेट। हाँ। या देखियौ, एतै से यहाँ गेट देबै आ ई गेट के कनि नमहर वाला देबै आ तब दू गो गेट पर हाथी दऽ देबै। सुनू ने। अच्छा अच्छा। बुझलियै? फुक्का वाला। हाँ। की जे दाइ के जयमाला हेतै, सेहो कुर्सी सब कहबै दै लए ने। बात करै छियै ने, बात ओतऽ करै कनि छियै। बढ़िआँ से सजा दै लए। अच्छा, फरमाइश तू सब खाली करैत रह। आ कहलहुँ, हाँ। जयमाला कला में जे कुर्सी लागल रहै कान, लड़का लड़की जे बैसै बुझि गेलियै। झूला वाला। हाँ, झूले। हाँ हाँ हाँ, झूला वाला देबै। जय हिंद। समधी समधी जी गायक समधी। रुको, कुर्सी। कुर्सी लाओ ना, कुर्सी लाओ ना, कुर्सी लाओ ना। अरे कुर्सी छोड़ू ना, कुर्सी के कोनो जरूरत नहीं है। बैठती। नमस्कार समधी जी, बैठती। नमस्कार नमस्कार। बस। तब विवाह के तऽ 25 तारीख के छै, तऽ आइ की बात छै जे आबि गेलखिन? सब चीज तऽ भइए गेल छलै दिन ठेकान। रे, हम एलहुँ हन एहि दुआरे जे हमर बेटा कोनो दोसर लड़की से प्रेम करै छलै, बुझलहुँ कि नहि? प्रेम? तऽ जे रिश्ता के बारे में अहाँ कहने रहियै, ओ रिश्ता आब खत्म हो गेल। रिश्ता खत्म हो गेल? हाँ। ई की बाजि रहल छथिन? हाँ? सब व्यवस्था भऽ गेलै तऽ? दाइ, अहाँ घबराउ नहि, अहाँ घबराउ नहि, सब बात ठीक होतै, अहाँ चिंता नहि करू। माय सब बात करै छथिन ना। समझ समझी, कोन बात बाजि रहल छियै यहाँ? आँय? सही बात बाजि रहल छी। ओनाहितो हमरा बेटा के ई रिश्ता पसंद नहीं है, कियाकि जे लड़की से प्रेम कर रहल छै, उ लड़की जे है काफी अच्छा पढ़ल लिखल है, ओकरा नौकरियो है आ उ 40,000 रुपया महीना कमाई है। 40,000 रुपया महीना हमर बेटा आ 40,000 रुपया महीना उ लड़की कमा रहल है, तऽ 80,000 रुपया मंथली बुझो हमरा घर में एतै। आ ऊपर से ओकर बाप जे है 4 चक्का गाड़ी, तकर बाद जे है 5 भरी सोना, हाँ, और जे है 10 लाख रुपया से दऽ रहले हैं। समझी। तऽ ई कोन बात बाजि रहल छी अहाँ? जाहि समय में हम अपना बचिया के घटकैती लऽ कऽ अहाँके दरवाजा पर गेलहुँ, उएह समय में अहाँ हमरा बतेने रहितहुँ कि ई रिश्ता हमरा मन नहि पसंद यऽ, हम नहि करब। अब सब किछु भऽ गेलै, सब किछु के बेना बटा हम पहुँचा देलहुँ, टेंट पंडाल आ ओहिने ई हलुआई तलुआई के सबके पैसा दऽ देलहुँ, तकर बाद अहाँ ई बात बाजि रहल छी? यौ सरकार, तऽ जबान हम देने रही ना, लेकिन हमरा बेटा के ई रिश्ता पसंद नहीं है, तो ओहिमे हम की कऽ सकै छी? समझी। आँय? तऽ एते बात तऽ पहिलिए कहथिन रहे, आब कहथिन जे गरीब के एक बेटी के विवाह के एकटा समझथिन जे जग ठानि रहल छी, कतेक एक एक पैसा हर चीज व्यवस्था के लिए, आ तब आबि कऽ जे छै से एहन बड़ा ठोकरा रहल छथिन जे हमरा ओते ओकरा 4 चक्का गाड़ी दऽ रहल छै, 40,000 वेतन छै, तऽ ई छै ई की खुआब देखाबै ला ओनाहितो एलखिन? हमरा गांव घर में लोग सब जे है दुर्छी दुर्छी कऽ रहल है, आँय, जे अते तोहर बेटा पढ़ल लिखल हौ का, अते तोरा बेटा के दहेज दऽ रहल हन, आ तू कतऽ 2 लाख रुपया में जाके बात कऽ एलही? ताहि दुआरे ई रिश्ता समझी हमरा ई सब मंजूर नहीं है, एहि रिश्ता के हम ठोकरा रहल छी। अहाँ अपना बेटी के दोसर जगह बियाह कऽ दियौ। से नहि हैत सब दिन, से नहि हैत ई सब। नहीं, ई बात ई सब नहि नहि। बाजू अहाँ। अरे जे सकर्ता भेलै हमरा, उ देलहुँ अहाँके, आ उएह 2 लाख के चक्कर में हमर खेती पथारी से बिका गेल। जेहो 2 कट्ठा खेत रहे, ओहो बेच कऽ जे छै से अहाँके किछु पैसा दऽ देलहुँ, आओर एतऽ हलुआई के टेंट वाला के सब व्यवस्था केलहुँ। अहाँ ई की करै छी? देखो, हम मजबूर छी, हम कुछ नहीं कऽ सकै छी का। ओनाहितो अहाँके बेटी पढ़ल रहिते एगो बात रहिते, लेकिन मैट्रिक के पास है, उ कहियो ई सफल नहीं कऽ सकैया अपन मोनक बात। एहन बात नहि। ई रिश्ता हम नहि मानब। बेटी के आचर कोना फैला एतै कऽ अहाँ सब विवाह? भीख मांगि रहल छी। अहाँ अपना बेटा के हमरा बेटी के साथ रिश्ता हुआ दियौ, ई नहि रिश्ता ठोकराओ समझी। हिनका सामने हाथ जोड़ रहल छै। ठोकराओ केना नहि रिश्ता, मतलब रिश्ता ठोकरा गेली, बुझली कि नहि बुझली? खत्म भऽ गेल आब रिश्ता। केना केना खत्म? से सब नहि हैत, से सब नहि हैत। जे बात भऽ गेल छै, ओ बात भऽ गेलै तै लए की? अरे आ पहिले बाल बच्चा कथी लए बात हम माने पड़े जे है? समय में देखले सएह समय में कहै छियै छानबीन लगा के। देखियौ, जाओ अहाँ हिनका सब सामने दोसरा हाथ रिश्ता जोड़ रहल खोजि छियै। कऽ आ बच्चा के बियाह कऽ एना दियौ। केना भऽ जेतै? देखू, हमरा हाथ रिश्ता से जोड़ै मोह माया छोड़ुआ। ए नहीं करियौ। बात तऽ समय सुनी कम से कम। बाबूजी कहथिन ना। समय दे, समय दे ना, नहीं ठोकरायल करू हमरा हट, हट, बचिया हट। के रिश्ता। जाइ छी कतऽ? पहिले बैसू तऽ, पहिले बात के क्लियर पहिले करियै। के क्या है ई मर्दबा, क्या है? इहे क्लियर करियै पहिले। वाला छथिन। आप घर दिए ना घर के? गार्जियन तो नहीं है, बाजी के है, टेंट वाला है। ये आपको बोलने का अधिकार नहीं। क्या बोल नहीं सकते हैं? 1 लाख रुपया के टेंट वाला के हिनका ये- पैसा ये। देने छियै, मुड़ि जेतै पैसा। 1 लाख दिया है, बुझ नहीं जगह। अरे कहाँ जो है 10 लाख रुपया, 4 चक्का गाड़ी कुछ कहलाता है, आ 2 लाख रुपया में विवाह शादी होता है आजकल के समय में? जाइए आप लोग। हे भगवान, एहि गरीब के बेटी के अब कोना बियाह हेतै? माय उठथिन। कनिया आइ पाइए वाला के सब चीज नहि छै। आइ अमीर के बेटी के बियाह होइ छै हंसी खुशी से। आ भगवान हे गरीब के कते पैसा लऽ रहल छथिन। हमर बेटी के सब दिन ठेकान पड़ल, अब कोना हमरा बेटी के बियाह हेतै? जलकुमिया या चुनाव हम जा रहे हैं। आइ दहेज के कारण हमर बेटी कुमारे रहि जेतै। देख लेलिए दर्शक बंधु, केहन केहन गरीब के सजाय मिल रहल छै दहेज के कारण। आइ रिश्ता के ठोकरा के चलि गेलखिन। आब अहीं सब कहियो, गरीब के बेटी के बियाह नहीं हेतै? एहनो एहनो अपना समाज में एखन दरिंदा छै दहेज लै वाला, जे रिश्ता के ठोकराबै छै, लेकिन ओकरा आइ भगवान ओकरा छोड़तै नहि। ओकरा कोना जे छै से माफ हेतै? ई बात सही छै कि गलत, कमेंट में जरूर लिखम दर्शक बंधु।